जय मिथिला, टिंकू झा। आइ कोशी अमावस्या अछि। आइके दिन मिथिलामे कोशी अमावस्याके दिन कुश उखाड़ल जाइ छै। सालमे एक बेर ई भादवमे कोशी अमावस्याके दिन अबै छै। देखियौ, कुश सब उखाड़ि रहल छथि, भाय चचा सब सब गोटे। आउ देखबै छी कुश। की नाम भेलै? हमर नाम भेलै शिवकान्त झा जी। घर रुपौली। एहिठाम एलहुँ हेँ, एहिठाम बेसी मात्रामे कुश भेटै छै जी, ताहि दुआरे सब आदमी एतै एलहुँ हेँ उखाड़ऽ लए। आइए के दिन कोन? हँ, आइ कुशी अमावस्या छै जी, तेँ आइ अजुका दिन छै कुश उखाड़ऽके। अजुका कुश भरि साल काजमे अबै छै जी, तेँ आइ एलहुँ। यौ, कोदारिसँ? हँ। आँय? खुरपी से ज्यादा मेहनत होइ छै, हाथ पैर छिला जाइ छै। अच्छा अच्छा, तैँ कोदारिसँ। आबके जमाना। की नाम भेलै अपन? हमर नाम भेलै अमोल झा। हँ जी। दंगा से एलियै एतऽसँ 15 किलोमीटर पर से जी। आर एहिठाम बहुत आय संगति भेटै छै जी। की बाबा, आइ मिथिलामे कोशी अमावस्याके आइए के दिन कुश उखाड़ल जाइ छै, जाहिसँ पूजा पाठ पूरा साल सालो भरि की एकर की भरि साल उखाड़ल जा सकैए, बुझलियै? हँ। लेकिन गृहस्थ आश्रम मे छै सम्भव नहि छै जे भेटबो डेली नहि के करै छै, डेली काज करतै। आ एक दिन औता उपाय रहा, सालो भरि काज करबै, 5 साल काज करबै। देखियौ, बाबा चचा भाय सब केओ कोदारि, केओ खुरपी, सबसँ की उखड़ि गेलै कुश? हँ, किछु भऽ गेलैए, देखियौ, किछु बाँकी छै। आओर की संदेश छै किछु मिथिलावासीके? कम जगह छै की भैयारी? हँ भाइ साहब, ठीक अछि। ठीक अछि। कुश उखाड़ि रहल छियै? हमर तऽ जे कनि टाइम लागत, लेकिन हम कनि चुनि चुनि कऽ छोट छोट ताकि ताकि कऽ अपन उखाड़लहुँ। हँ, तऽ कोन कोन छोट छोट? एकदम जे कनि पूजा पाठ करैमे ठीक रहै छै। बड़का रहल तऽ कनि ओहिमे दिक्कत होइत रहल, ओरियाइत नहि रहल। ताहि लऽ कऽ ताकि ताकि कऽ खोजलहुँ छोट छोट। ताकि ताकि कऽ खोजलहुँ छोट छोट। एकरा कहै छै गौकर्ण कुश। गायके कानके बराबर होइ छै। देखियौ, ई सब गोटे नहि उखड़ै छै भैयारी? उखड़ि रहल छै। आँ? उखड़ि रहल छै। उखड़ि रहल छै। हँ। देखियौ, कतेक चुनल जाइ छै। की किछु बजियौ कुशके। बड़ी नीक लागि रहल अछि, एते आदमी के संगे कुश उखाड़ि रहल छी। एहि जे पहिल बेर एलहुँ हन हम। पहिल बेर? हँ। की नाम भेलै अपन? आनंद कुमार मंडल। घर? सतलखा। अच्छा मंडल जी, देखियौ, मिथिलाके तमाम मैथिल जे छथि, सब गोटे आइ एक साथ कोशी अमावस्याके दिन कुश उखाड़ऽमे। देखियौ, सब गोटे जे जतै छथि ओ ओतै। देखियौ, की भऽ गेल छै झोरामे? कनि बजियौ ने, की परिचय सेहो दियौ। हमर गाम रसीदपुर छै। रसीदपुर। हमहूँ पहिल बेर, पहिल बेर हमहूँ एहि बेर कुश उखाड़लहुँ हँ। नीक लागि रहल है, बहुत आनन्द। अपनेके परिचय? हम अहाँके परिचय दऽ देब, एखन रिकॉर्डिंग भऽ रहल अछि। अच्छा अच्छा, ठीक। तऽ देखियौ, मिथिलामे ई मिथिलाञ्चलके कल्चर छै। दुनिआँमे मिथिला एहन दोसर जगह नहि छै। देखियौ, कोशी अमावस्या केओ उखाड़ि कऽ जा रहल छथि, केओ उखाड़ि रहल छथि, बाबा भाय चचा सब गोटे। देखियौ, देखियौ, केओ उखाड़ि लेलथि, केओ उखाड़ि रहल छथि, सब आबि रहल छथि, पब्लिक सब। जय मिथिला।